पानि पड़लै रातिमे से सब तरह घिना गेल। बाहर देखा तते आंधी तूफान आयल छलै, एहन कि शायद एकोटा मच्छर में आम नहि फड़तै, सबटीमे मधुआ लागि गेल। तऽ सुतले छियै की? कथी कहै छै हे भगवान, कहाँ के कथी हेतै अहाँ सुर मछली? तऽ सुबह उठतै तऽ माछ मछली लौतै, मुर्गा लौतै। जाउ खा माछ मुर्गा तऽ सब दिन खाइते रहै छै। खस्सी मीट हमरा लऽ लेब आ दूगो टांग लऽ लेब आ चलि आब। एतऽ तऽ अहाँ बाजि देलियै है, हमरा जेबे है पाइ। ओए माय गो, अहाँ लग पाइ नहि है? पाइ लाउ तऽ हम लाबि दै हम छी। बुझै छलियै अहाँके अहाँ लग पाइ नहि रहत। सुन, नहि है पाइ ने तऽ बाबूजी है कैले, जाउ ने पाइ मिलला बाबू सँ। ए भगवान, हम ये जेबै? हमरा तऽ जेबै तऽ 10टा गारि पहले सुना दे है। तऽ गारि सुना दे है ने तऽ आइ होली के दिन छै, हमरा खातिर अहाँ 10टा गारिए सुनि लेब। अहाँ खातिर हम? हाँ। अहाँ तऽ हम अथी छी, छुदर छी। हाँ, जाउ ने, देबे करते पूरा, नहि देते तऽ हम जनबै, जाउ ने। है साइड के सपना देख छै, जैसे गोरे गोरे गाल में लगबै छलै, तैसे अहाँ सपना तोड़ि देलियै हमरा। हाँ, अहाँ सपना देखैत रहू साइडे के लगबै वाला, जाउ। जेबै कर हम ये? हाँ, जाउ ने जल्दी, अते बाप रे, अते टाइम। जाउ। जाउ ने, एनी टाइम माथा चटैत रहे, जाओ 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 कहै खाय में खेतै अते के खेतै इएह पूरे कहै दे। बउआ। हाँ बाबू। ई आयल जे देखै छी। हाँ। ई सीमा है, बुझलियै कि नहि? हाँ, सीमा छै। हमरा मरलो के बाद में हाँ याद रखिए। ठीक छै। ई सीमा पर से नहीं अपन है कोई नहीं जाइ छौ। एकटा छोड़ा तऽ निकम्मा निकलि गेलौ। बड़का भैया ना? हाँ। बाबू, ए, ए बाबू। क्या हल्ला करैया? ओ एन्हर तखन हम छी। आरो ऊपर तेरे की देखै छै ना ना? अरे। हाँ। बाप रे, क्रिच पर क्रिच लगल हो रे। बाबू, नहि बुझल ई जे कपड़ा और पेन के सुतै छै ने, बढ़िया बढ़िया छोरी सबके राति में देखैत रहै छै सपना, बुझलह? छौरी सबके सपना देखै छी? अरे हम तऽ कहै छै सपना नहि देखै छै, छौरी के सपना देखै। कहबै जे बियाह जे से तोरा कह देलियौ गो, जान के जापान मोल हम लऽ लेलियै ग। तू घर में सुतल छी, खेत में काम करे ला हम खेरही बुने के देखै छी छोटका। ओ ध्यान सुन, छै ओकरा। सुन ना, बड़ भाई बाबू, छै, छोट भाई खटे। ए, चुप रे, चुप कर, हमरा बजे दे ना बाबू। भाग दै छै, झूठो के बियाह कह देले छै। कनि घरवाली पाइ मंगल के, बुझलह? दियौ दियौ। घर वाली पाई मंगल को हैं? आब देख ना। ठिका लेने छियै, घर वाली पाई मंगल को हम ठिका लेने छियै। हम काम करब, ओकरा रुपैआ दियौ खाली। मुर्गा लेते, मांस लेते, रंगो कहलकै गा आ बाबू हे पिचकारी ओहो मंगलकै गा, ताहिके लिए पाइ चाही। बौआ, हमर काम छलै गा तोरा पोस पाइल के नमहर केलियो, शादी बियाह कर दिले, आब तू जान। अरे अखन को शर्म कर कुछ, अगर छोटका से सीख तू केना खेत भोरे दिमागे नहि छै ओकरा। बाबू, आइ पाइ नहि देब तऽ हमरा घरवाली बड़ मारत है। हमरा लग पाइ ताइ नहि हो बौआ, बोली कि ने? नहि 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 रे छोटका। कथी हाथ में कथी? एन्हरिया नहीं, एन्हरिया ना। किया किया? एन्हर आ ना। की बात छै एते जे बजै छियै अहाँ? हाँ। हमरा बस के बात नहि है। रे तोरा बस के बात, पूरा बात मान तो हमरा नहीं माने हमर बात। एगो काम करबै, हमर शर्त छै, शर्त पूरा करबै? कथी शर्त? अहाँ बोल, तऽ बोल। बियाह कऽ लेलियै। हाँ। हमर बियाह नहि हो। सुन ना, तोरा राते वाली दऽ दै छियौ एगो। राति वाली कथी? अरे राति वाली नहीं बुझली? की? सपना। ओ सपना। हाँ हाँ, जो। आ, सपना बजला। अरे कथी सोचै छी तू, जो ना। सपने ना? हाँ हाँ, सपना वाली दऽ देबो। बाबू। हे तोरा की भऽ गेलौ? सुनू ना। की? छोड़ू, आब की करबै, बड़ छै। बौआ, देखै छी एहि उमर में हमरा खेती पथारी करऽ पड़े आ तोरा सबके खाइ से फुर्सत नहीं हो। आब की करबै, करम जलुआ निकलिए गेल छै। आ बड़का बेटा छै तऽ ओकरा किछु बजबै तऽ हेतै? बाबू। रुकू ना, हम बात करै छियै तऽ बीचमे कथी ला बजै छियै? नहीं होता दी है। आब दऽ दियौ, की करबै, होली के दिन छै तऽ ओकरा समझदारी से लऽ के चले पड़ै छै ने। नहीं नहीं बौआ, हमरा लग पाइ ताइ नहीं हो, बुझली कि नहीं? अच्छा चलू, साल के एक बार पाबनि आबै छै, वो होली छै। देला पाइ। चुपू ना, बाबू से बात करे छोटका। तो 10 घंटा बाते करत रहबे, कहते हम 12 बजे खाना बनेबै। हमरा लग नहीं हो पाइ तऽ हम नहीं देबो पाइ। जेना मरतै ने तऽ सारा में जेना पाइ के हम जारि देबै, दै में जेना भक मच्छर छूटे है। जाना ता ला ला चा खाइ ला चट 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 कर दे, जाना जाना किन के खा ना जाना। हमर बाप जे 5 लाख रुपया देलकै ग, तऽ कथी के खाइए ने किने? खाइए ना चल के हुरत रहे छै पलंग पर, पलंग तोड़ैत रहै छै से कथी ला, जाना खा ना। देखी तब ने खेबै। देथिन देथिन, ठेका लेने छी हम, आँय? जमान जहान कऽ देलियै ओकरा माँ के लाज सर मोन तऽ होइए हम एखन के काटि छोड़ू दियै। छोड़ू हटाउ झगड़ा नहि करू बुझलियै दऽ बाबू दऽ नहि तऽ दियौ। बुझै छै ने घर में भनसा भात है सब बंद भऽ जेतौ भनसा भात बंद भऽ जेतै धिया पुता है ने सबके धिया पुता खेतै हमर मुँह देखत धिया पुता से बात छै ने केना तो हम तोरे बाप छै ने कथी बजलियै अरे कहलियै की केना तो हमरे बाबू छै ने बाबू केना बजल जाइ छै अरे छोटका मुंह से फिसैल गेलै बरेला बढ़ि गेलै गधा भऽ गेलै लेकिन दिमाग नहि छै केना बियाह भए गेल छै धने ई पाइ तऽ जोगा के रखने छलियै ग खर्चा बर्चा करै लए आँय? नहीं बाप पूरा दऽ दे छोटका के बाप ने 500 1000 रुपया हे 50 टा और गरम मसाला और हे। ले भऽ गेल जाउ तू खा तू कुछ लऽ लिया खा पी अच्छा लिया। हमहूँ लऽ लेबै नहि दिक्कत छै हाँ छोटका के कते पाइ देलकै हम देखे हम बियाह मेहनत केलियै तऽ हमरा करबै, केने हमरा पाइ दे हैं हाथमे कथी भए गेल छै बाउ हेतै ने पिया देख ए बा बड़ी खूबसूरती छै एकदम लिपस्टिक लगा लेलक हे बाउ हेतै बुझाइ छै अहाँ ला की की किनै के से पता है ना की कहै छै बिगड़ि गेलै बियाह कऽ के जुलुम कए देलियै रे चुप कथी चुप तोरा जे कह देबो तू एहने भऽ अरे एकरा से जेबे नीक हेतै अहाँके एकदम पाँव दाब के की बुझाइए यौ एहन कनिया लऽ के एबै ने उहे निकम्मा छै सर पलंगड़ी पर ठीक है, बैठा हे। डोलैत रहू होली के दिन है बोली हाँ, के तऽ बियाह काज तू सब करू। रंग खेलेला कनी हबर हबर दे दे चलू ले लाउ हम डालि दै छी जा। हाँ सरिया के यही से अपन आइ रहो हँ निशानी भए गेलै हाँ दिअ ठीक छै चलू भऽ गेलै आब नमस्कार दोस्तों, मैं अमित कुमार आप लोगों का तहे दिल से स्वागत करता हूं और आप लोगों को होली की बहुत सारी शुभकामनाएं।